जय मिथिला, टिंकू झा। देखियौ एखन ब्रिजवासी ढाबा के पास रुकल अछि गाड़ी, जाहिमे सब गोटे होटल में भोजन के व्यवस्था। देखियौ प्रवासी के लेल रोटी, चावल, दो है ना, पनीर के सब्जी, दाल लागि रहल छै। देखियौ तंदूर के की खाना ले ले लियौ। की नाम अछि? हँ शाहजी, तंदूर के रोटी देखियौ लेबऽ लेल छथि आदमी सब। बाँकी अहाँके देखबै छी आओर बैसऽके खुला। हँ बौआ, की की नाम छै? हाँ, मैथिलीमे बाजो। हाँ, विकास यादव। यादव ने? हाँ, विकास यादव। की खा रहल छी? यहाँ सब है, की सब खाइ छौ? बाजो तू। पनीर। हाँ, पनीर। देखियौ पनीर कतेमे देलक प्लेट। ई पनीरके सब्जी, दाल, ई सलाद और ई अहाँके देखियौ तंदूरके रोटी और ई चावल छै। नीक छै? नॉर्मल। हाँ। नॉर्मल, नॉर्मल। हाँ। एवरेज। नहि बढ़िआँ छै। देख लियौ, हाईवे छै। अच्छा, ओहि वजहसँ खाना नहि बढ़िआँ छै। देखियौ, ई बौआ कहै छै खाना नहि बढ़िआँ छै। मजबूरीमे आदमीके की करतै, खाय पड़बे करतै, पेट बुझाबऽ दे। देखियौ, एतऽ काफी सारा आदमी जे यात्रा पर छै। देखै छियै, माय, बहिन, भाय सब सब गोटे भोजनके तैयारी। काल्हिसँ तऽ, आइ रातिसँ तऽ अपने माता राम अहाँके खाना बनेती आ खायब बौआ। नहि, आब तऽ अहाँके मम्मिए खाना बनेती ने डेरा पर। सिखबै नहि छियै? मातृभाषो नहि सिखबै छियै? ई तऽ गड़बड़ छै ने। हमरा 11 टा भाषा बाजऽ अबै छै। बाजऽ पड़तै ने। देखियौ, लड़काके माता छथिन साथमे। पब्लिक सब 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 खायमे, केओ पानिमे, केओ किछुमे आओर लागल छै बैसल। देखियौ, दोसर सब केओ खाना लऽ कऽ अबै छथि, केओ किछु। आओर रास्तामे बहुत किछु देखायब। देखै छियै, जाने वाले जाते रहेंगे, चलने वाला। खाना बनि रहल छै, केओ टोकन लेल, केओ पैसाके व्यवस्था लागल छै। सब सब चीज छै। एगो फ्रेश भऽ भऽ कऽ सब गोटे अबै छथिन। कते पाइ लेलकै? 100 रुपैआ। 100 रुपैआमे दाल, पनीरके सब्जी आ रोटी कए गो? दू। अच्छा, 100 रुपैआके खाना छै। आगाँ कोनो नया वीडियोके साथ पुनः हम आयब। तब तकके लेल जय मिथिला।